अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। अपने सबके मैथिल पुनर्जागरण प्रकाश दिस सँ जुड़ शीतल आ नव वर्षोत्सव के हार्दिक शुभकामना। सम्राट चौधरी के बीजेपी विधायक दल के बैठक में नेता चुनल गेल। ओ आब बिहार के नव सीएम हेताह। सूत्रक अनुसार लोक भवन में सीएम पद सँ इस्तीफा देला के बाद नीतीश कुमार व्यक्तिगत रूप सँ सम्राट चौधरी के बधाई देलनि। उपेंद्र कुशवाहा एक्स पर लिखलनि कि नव जिम्मेदारी के लेल श्री सम्राट चौधरी जी के बहुत बहुत बधाई आ ढेर शुभकामना। सम्राट चौधरी के बिहार के अगला मुख्यमंत्री बनला पर तेजस्वी यादव तंज करैत कहलनि जे सम्राट चौधरी लालू जी के पाठशाला सँ छथि। ई सेहो कहलनि जे बिहार आब गुजरात सँ चलत। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह मंगल के ऐतिहासिक महिला आरक्षण विधेयक के समय के मांग बतबैत सब सँ एकर समर्थन करबाक आग्रह कयलनि। सोशल मीडिया प्लेटफॉर्म एक्स पर एकटा पोस्ट में ओ लिखलनि कि महिला आरक्षण बिल आजुक आवश्यकता अछि। नीति निर्माण में योगदान देबाक आ राष्ट्र के सशक्त बनेबाक ई हमर नारी शक्ति के उचित अधिकार अछि। मोदी सरकार एहि कानून के आनबाक आ लागू करबाक लेल प्रतिबद्ध अछि। तमिलनाडु के मुख्यमंत्री एम के स्टालिन परिसीमन के लऽ के केंद्र सरकार के खिलाफ कड़गर निर्णय लऽ के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के चेतावनी देलनि। हुनकर कहब अछि जे जँ केंद्र सरकार प्रस्तावित परिसीमन प्रक्रिया के आगाँ बढ़बैत अछि, जाहि सँ तमिलनाडु के संसदीय सीट सब प्रभावित होइत अछि, तऽ राज्य में पैघ आंदोलन शुरू कयल जायत। CM Stalin social media platform X पर जारी एकटा वीडियो संदेश में एहि मुद्दा के गंभीर मानैत प्रश्न उठौलनि। मिथिला क्षेत्रीय बिहार के समस्तीपुर सँ एहि घड़ी सबसँ पैघ खबर आबि रहल अछि, जतय मद्य निषेध आ उत्पाद विभाग अवैध शराबक खिलाफ पैघ कार्रवाई कयलक अछि। ताजपुर थाना क्षेत्र के गांधी चौक सँ एकटा ट्रक सँ भारी मात्रा में शराब बरामद कयल गेल अछि। कहल जा रहल अछि जे शराब के बहुते चालाकी सँ नुका के राखल गेल छल। अमेरिका के संग हालिया संघर्षक बाद ईरान अपन पड़ोसी खाड़ी देश सब पर गंभीर आरोप लगौलक अछि। संयुक्त राष्ट्र में ईरानक दूत अमीर सैयद इरवानी कहलनि कि बहरीन, सऊदी अरब, कतर, यूएई आ जॉर्डन युद्धक दौरान अमेरिका आ इजरायल के मदद कयलक। एहि कारण आब ओ सब देश ईरान के भेल नुकसान के भरपाई करे। ईरान के आरोप अछि जे ई देश सब अपन एयर स्पेस आ सैन्य ठिकाना उपयोग करबाक अनुमति देलक, जाहि सँ ईरान पर हमला संभव भेल। हुनकर कहब अछि जे एहि सँ ईरान के संपत्ति आ बुनियादी ढांचा के भारी क्षति भेल अछि आ आब पुनर्निर्माण के खर्च ई देश सब के उठाबय पड़त। सनातन श्री नारायण सेवा संस्थान द्वारा आयोजित श्रीमद् भागवत कथा में सब भक्त लोकनिक कथा व्यास डॉक्टर शिवानी शुक्ल द्वारा पांचम दिन के कथा सुनायल गेल, जाहि में श्री कृष्ण के बाल्यकाल के नखरा के वर्णन कयल गेल। श्री महाराज कहलनि जे संपन्न व्यक्ति ओ होइत अछि जे अपन तन, मन आ धन सेवा आ भक्ति में समर्पित करैत अछि। वरिष्ठ कांग्रेसी नेता कमलानंद झा के पोता प्रेमचंद झा के बेटा अभिषेक कुमार झा केर भारतीय पुलिस सेवा में चयन भेला पर पूरा क्षेत्र में खुशी केर माहौल अछि। बेनीपुर विधानसभा क्षेत्रक विभिन्न बूथ सब पर भाजपा कार्यकर्ता आ आम जन सब भारतक संविधान के निर्माता बाबा साहेब भीमराव अम्बेडकर केर 135वां जयंती पर हुनकर जीवन, संघर्ष आ योगदान के याद क के मनेलनि। पूर्णिया जिला में आब यातायात नियम के उल्लंघन करे वाला के खिलाफ प्रशासन पैघ आ सख्त कदम उठेलक अछि। सड़क सुरक्षा आ यातायात व्यवस्था के सुधारे के लेल नव नीति लागू कयल जा रहल अछि, जाहि के तहत आब चालान कटला के बाद जुर्माना मौका पर देबऽ पड़त। भुगतान नहि केला पर वाहन जब्त कयल जायत। बाबा साहेब अम्बेडकर के 135वां जयंती के अवसर पर संविधान निर्माता बाबा साहेब के प्रतिमा पर आईआईपी प्रदेश प्रवक्ता डॉक्टर धनोज कुमार माला पहिरा के श्रद्धा सुमन अर्पित कयलनि। संगहि अपन संबोधन में ओ कहलनि जे बाबा साहेब डॉक्टर भीमराव अम्बेडकर संविधान के शिल्पकार मात्र नहि अपितु भारतक सच्चा सपूत सेहो छलाह, जे समाजक शोषित, वंचित, दलित आ पिछड़ल वर्ग के अधिकार आ गरिमा के लेल अपन संपूर्ण जीवन समर्पित कयलनि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।